तऽ हम मतलब हुनका सबके नहि कह के अपने जाके हम अपन एगो स्कूटी रखले छियै आ स्कूटी से अपन गेली अपन हैंड ओवर कर अच्छा, स्कूटी सेहो चलाबै? जी जी जी। अच्छा, आब हम कनिक विवाह से पहिने वाला दिन पर जाइ छी, जहिया विवाह नहि भेल रहै। कहू ने। तऽ तहिया केना मतलब मम्मी सब घरमे की सब काज करब? हँ, तऽ हम स्टूडेंट लाइफ छलियै ने, ओहि समय इंटर बी ए, हम बी ए सेकेंड ईयर कर लै छलियै, तऽ हम किचनमे शुरुएसँ मायके हेल्प करैत रहलियै हँ आ देखैत रहली कि हमर मम्मी केना बनबै है सामान। ओहि समयमे हम ध्यान दैत रहलियै हँ आ हम सोचै छलियै कि शादी उदीके बाद चलै है, हम नहि ध्यान देबै तऽ हमरा कॉपीमे लिखके अपन स्टूडेंट लाइफ कि फोरन उरन जे पड़तै तऽ मतलब हम केना की करबै। तऽ हम ध्यान दैत रहली कि हमर मतलब सामान टोटल चौकामे मायके हम ओरियाबैत रहलियै आ बैठके हमर माइए बनबैत रहली हँ। ओतो पर हमरा लिखा पढ़ी शुरुएसँ है। पप्पाके हाथ बटा सोना चाँदीके काम रहली हँ, तऽ हम पप्पाके प्लस सोनो चाँदीके काममे हाथ बटाबैत रहली, कॉलेजो करैत रहली, ओतो पर सब्जी उब्जी मार्केटिंग ओतो पर हम करैत रहलियै हँ। एतऽ पार्को देखियौ गाड़ीके। अच्छा, पार्क? हँ हँ। अच्छा, खेल कूदके बात करी तऽ कोन खेल नीक लगै छलै पहिने? पहिले बाप रे, बहुते खेल खेलले छी हमसब। जेना? कथी कहबै, ओ रस्सी वाला जे होइए। स्पीकिंग। स्पीकिंग, ओ कुर्सी वाला, ओ गुल्लियो डंटा हम खेलले छी। गुल्ली डंडा सेहो खेलने छियै? कबड्डी जे होइए सेहो खेलले छियै। गोर लगै छी, हम शिवानी मिश्र, अपने देख रहल छी कार्यक्रम नायक घर घरके। दर्शकबिन, आइ हमसब नायक घर घरके जे हमर सबके नायक छथिन, रेखा गुप्ता छथिन, जे अपन घर गृहस्थी सम्हारैत सङ्गे एकटा गैसके दोकान छथिन केने, ओहि दोकानमे बैसै छथिन, दोकान चलबै छथिन, ओहिके बाद अपन घर परिवार धियापुता सबके देखै छथिन। तऽ ओहि क्रममे आइ हिनकासँ बातचीत करब, हिनकर घर गृहस्थी सङ्गे कोना कऽ कऽ दोकान चलबै छथिन, ओहि विषयमे बातचीत करब। ठीक है। सबसँ नमस्कार, हम नाम भेल रेखा गुप्ता, जनकपुर 0 माइल 7। सबसँ पहिने अपनेके तऽ बहुत बहुत स्वागत अछि हमर सबके कार्यक्रममे। जी। जेना हम कार्यक्रमके नाम कहने छलियै नायक घर घरके, जी। आब नायक एहि दुआरे कहने छियै महिलाके, किएक तऽ आब सब काज खास कऽ कऽ देखबै महिला करै छथिन ने, पूरा घर सम्हारै छथिन। तकर बाद आब तऽ महिला हरेक क्षेत्रमे आगू बढ़ि गेल छथिन। आ जेना एखन अहाँ नॉर्मली दोकान कऽ कऽ आरामसँ बैसल छियै, पहिले कतेक कठिन होइ छलै ने, तऽ इहो तऽ एकटा संघर्षे छै ने। आब ई कऽ रहल छियै, ओहिके बाद घर जाइत हेबै, घरमे काज करैत हेबै। जी। अच्छा, तऽ केहन रहै अपनेके दिनचर्या? हमर दिन तऽ अच्छा चलै। सवेरे पर उठली, अपनेके हम 4:30 5 बजे भोरमे उठि गेली। उठलाके बाद सबसँ पहिले नहेली सुनेली, भगवानके पूजा उजा करली, मन भेल तऽ मन्दिरो चलि गेली आ वहाँसँ एली तऽ अपन किचनमे जे नाश्ता पानी भेल बनेली उनेली, अहाँके 8 8.15 बजे तक ले सब पूरा कम्प्लीट करली। ओकर बाद कनिका आरामो करली, दबाइ खाके, हँ, बी पी के दबाइ खैली, तऽ ओकर बाद आरामो करली। हम आराम करलाके बाद फेर श्रीमान उठलक तऽ हुनकामे लागि गेली। ओकर बाद घर परिवार, फिर दोपहरमे आ अपनेके 1 बजेके बाद हमर दोकान खुले है। मतलब सब काम निश्चित करके के टेंशन बोकिके नहि कि हँ दोकान खोलिके बैसै छी, पहिले घरके काज तब दोकान करै छियै कि। आ सबेर पर जते ऑर्डर उडर आयल तऽ मोबाइलसँ हैंड ओवर करली हम अपन आ 1 बजेके बाद अपन दोकान खोलिके, हमर स्टाफ छै, स्टाफके रखले छियै, स्टाफ आयल, बैठलक, दुनू आदमी अपन डील बैठली, डील करली। ओकर बाद फिर मार्केट गेली, साग सब्जी सब जे घटल बढ़ल रहलक सब फेर लेली। फिर 6 बजे हमर दोकानके नियम है कि हम 6 बजे दोकान बंद कऽ दै छियै। आब लेडीज काउंटर है तऽ ओही हिसाबसँ करबै ने। फेर अपन काम करे वाली दाइ उ आयल, आब ओकरा साथे पीछे पीछे पड़े पड़लक ने। ओकर बाद खाना पीना, फेर शामके लागी फेर किचनमे गेली, फेर किचनमे सब चीज करली धरली, ओहीमे भरि दिन टाइम पास भऽ गेल। अच्छा, जेना अपने कहलियै कि हम बाजारके काज सेहो अपने जी करै जी छी। जी, हँ, टोटल। तऽ फेर घरमे केओ तेहन छथिन? छथिन नहि, हमर हसबैंड नेताजी छथिन। हँ, ओकर बाद बस व्यवसाय संघके अध्यक्ष भी छथिन, तऽ हुनका मीटिंग सीटिंगसँ फुर्सते नहि रहै छै। हमर देवर छथिन तऽ ओ विद्युतके इंजीनियर छथिन, तऽ ओ तऽ 9:30 बजे ऑफिस गेलखिन तऽ कए बेर शाममे 5 बजे, कहियो 7 बजे हुनका लेट भऽ जाइ छै तऽ आबै छथिन। तऽ हम मतलब हुनका सबके नहि कहके अपने जाके, हम अपन एगो स्कूटी रखले छियै आ स्कूटीसँ अपन गेली, अपन हैंड ओवर करली। अच्छा, स्कूटी सेहो चलाबै? जी जी जी, हँ, स्कूटी चलाबै छी। आब सोचै छी कि हफ्तामे 4 चक्का गाड़ियो सीखी। मतलब सीखैके एगो अरमान छै हमरा कि हम अपन नहि किछु तऽ कनिका जनकपुर फील्डमे अपन चलाबी, से एकटा शौक छै मात्र। अच्छा, तऽ फेर जेना अपने कहलियै कि हम भोरमे नाश्ता सब बनबै छियै, जी। तऽ ओहिके लेल तऽ बहुत सवेरे उठै उठऽ? हँ, हम 4:30 बजे नहि करै, 4:30 बजे हम बेड छोड़ि दै छियै। 4:30 बजे? हँ, ठण्डा रहो कि गर्मी रहो, ओहिसँ हमरा फर्क नहि पड़ै छै। हम सवेरे उठली से पहिले सबसँ बगैर नहेले हम किचनमे ढुकब नहि। सबसँ पहिले हमर ई है। हाँ, नहा उहा के फ्रेश भऽ के तब अपनेके हम किचनमे गेली। किचनमे गेलाके बाद अपनेके तब अपन अच्छा, काज तऽ भोरमे नाश्तामे की शेड्यूल छै? आब कभी काल फ्रूट्से मन भेल। अभी तऽ डॉक्टर हमरा सबके कहलै कि तनिका फ्रूट्स खाइ ला, ओकर बाद कुछ खाइ ला। तऽ पपीता काटली तऽ हम अपन हसबैंडके भी देली, अपनो खेली। ओकर बाद किचनमे गेली, दालि बनेली, 2 रङ्गके 3 रङ्गके सब्जी बनल, चटनी बनल, रोटी बनल। अच्छा, ई सब खानामे भऽ गेल। सब खानामे, ओहिमे सब्जी है तऽ से नाश्तो खा लै छियै, ऐसा नहि है। हाँ हाँ, मन भेल तऽ 4 गो खानाके 12 12:30 बजे हमर सबके खानाके टाइम है, ताले हमर हसबैंडो चलि आबै छथिन, तऽ मन भेल तऽ 4 गो बचको छानि लेली, पापड़ो छानि लेली। मतलब खाना पीनाके तनिका इंटरेस्ट ज्यादा है, शौकीन छियै की। अच्छा, खेनाइ जी पिनाइमे जी, हाँ, मतलब जते ओहिमे बेसी हुए ओते हाँ नीक। हाँ हाँ, ओ जे कहबै कि दालि भात एगो तरकारी खा लेतै, ओ हमरा ओते नहि होइवला है। हाँ, हमरा मतलब 2 गो 3 गो हम सब्जी डेली बनबै छी। चटनी बनल, पापड़ छनायल, बचके बनल, कुछ भी बनल। हाँ, खानामे हमरा असकत्ती नहि लगै है खाना बनाबऽमे पर। जी नहि, एको रत्ती नहि। अच्छा, दोसर काज सबमे? घरमे घरेलू जे है, अब जेना पोछे मारनाइ, दाइ नहि एलक तऽ अपनो पोछा मारि लेली, बर्तन नहि आयल तऽ अपनो बर्तन माजि लेली। तऽ ई सबमे हमरा इंटरेस्ट छै, फैमिलीके लऽ के हमरा इंटरेस्ट है। अच्छा, एक्स्ट्रा टाइममे की करै छियै? एक्स्ट्रा टाइममे किछु नहि, हम थकल रहै छी। आब गैसके हिसाब भेल तऽ शाममे तनिका कर लेली। अब आरो कुछके हिसाब सब भेल तऽ ओ मैनेज करली, हिसाब पढ़ली, लिखली, पढ़ली, इहे सब जे रहलक तऽ तनिका रूममे मिलेली उलेली। आब की सामानके है, आ पूजे कोठामे की सामान घटल है, नहि है, मतलब ओहे समय हम टाइम पास कऽ लै छियै। अच्छा, ई दोकान कहियासँ कऽ रहल छियै? ई हम 10-12 बरस से हम अपना हैंड ओवर कर लै छियै। नहि तऽ दोकान तऽ बहुत दिन से 67-68 साल से है, लेकिन हमरा बुझाइ 13-14 बरस से हम अपन हैंड ओवर कर लै छियै, हम अपन डील करै छियै। अच्छा, पहिले श्रीमान चलबै छलखिन ने? हाँ, श्रीमान छलखिन आओर ससुरजी छलखिन। हाँ। आ एखन? अखन तऽ न श्रीमान चलबै छथिन, ससुरजी एक्सपायर कऽ गेलखिन। अच्छा। हाँ, तऽ पूरा हैंड ओवर अपने करै छियै। माल मंगानाइ, ड्राफ्ट करनाइ, सब अपन करै छियै। अच्छा, तऽ जखन जे लोकसभ अबैत रहै छै सामान सब कीनऽ, तऽ फेर हुनका सबसँ कोना बातचीत करै छियै? ऑर्डर आयल, गैस भेजैके रहलक तऽ स्टाफ रहलक, ओ पैसा पेमेंट लेलियै, गेलक, स्टाफ पुगेलक घरमे। अच्छा, तऽ एकटा बात आरो, जखन पहिले खाली घरमे रहै छलियै ने, हाउस वाइफ छलियै पहिले, आब तऽ दोकानो सम्हारै छी, तऽ की डिफरेंस लगै दुनू? बहुते डिफरेंट छै। माइंड फ्री रहलक, मार्केट शॉपिंग करली तऽ कुछ अपनो शॉपिंग भऽ गेल। आ पहिले घरमे रहै छलियै तऽ दिमाग मतलब एकदम प्रेशर रहलक, टेंशन बनल रहल छलै। मतलब खाना या काममे बस ओतने, बाहर निकलैके मौका नहि रहलक की। आब आब तऽ है कि अभी कुछो भेल, खाना पीनाके लिए भी मन भेल मार्केट जाके तऽ अपन स्कूटी स्टार्ट करली, एगो तनिको टाके सामान लेली तऽ हम की ककरोसँ मंगाबै नहि छी। मतलब अपनेके जे जाले कहबै ताले तऽ हम अपने ले अयबै ने। ओहिके चलते हम अपने हर चीज अपने डील करै छियै। मतलब आब बुझू कि एक तरीका से पूरा घर के घरे जिम्मा के आ पूरा दोकान के जिम्मा अपने हाथ अपने मे। हाँ, हम अपने आयल गेल जते गेस्ट है, की खेतै नहि खेतै, ओकर जिम्मा सब हम अपने करै छियै। अच्छा, विवाह के कते वर्ष भऽ चुकल अछि? हमरा एमरीदा 25वां सालगिरह मनाएब। 25? जी जी। अच्छा, तब तऽ सिल्वर जुबली कहियौ। सिल्वर जुबली, हाँ। लेकिन हमरा उम्मीद है कि सिल्वर जुबली कोनो धार्मिक जगह पर जाय, ओतऽ जाके भगवानके दर्शन करी, दुनू आदमी आशीर्वाद ली। क्योंकि हमरा तऽ एगो बेटा है, तऽ उनका तऽ हमर बच्चाके बच्चा नहि रहितै शादीके सालगिरहमे तऽ मनो नहि लगतै। आ ओहि समयमे एग्जाम है। अब लेकिन देखियौ, अभी मतलब कुछ सोचलियै नहि कि आगे हम की करबै। अच्छा, कएटा बौआ है अहाँके? एकटा लड़का है जे है, आ ओ एमबीबीएस कर रहल है, सेकेंड ईयर में गेल बा। मात्र एगो लड़का है। सेकेंड ईयर मे गेल? जी जी। अच्छा, जखन ओ अपने कहै छी कि हम 10 सालसँ दोकान कऽ रहल छी, तऽ हुनका बड़ बेसी एमबीबीएस केना भेल हेतै? तऽ 2 से 3 साल भेल हेतै ने? एहिसँ पहिले तऽ इम्हरे रहै छलखिन ने? नहि, ओ काठमांडू रहै छलै। सब दिनसँ? हाँ, नहि, मतलब 10 क्लास पे। 10 क्लाससँ। तऽ फेर हुनका धिया पुतामे टाइम कोना दै छलियै? दै छलियै ने, ओ जब तक ओ जनकपुर पढ़ै छलक, 10 क्लास करलक तऽ टाइम से ओकरा टिफिन उफिन बनेली। फेर जखनी ओकर बस अयलक तऽ अयलक, ओहि समयमे फेर ओकरा जे खैलक, मांगलक, मम्मी हमको ई चीज दीजिए, बना दीजिए, तऽ तू बना दै छलियै। अच्छा, सब चीज अपने बनबै छलियै? हाँ, हम दाइ की करो, मतलब हमरा तबियतो खराब रहत ने तब जे हम सब्जी हम अपना हाथसँ बनायब। हमरा ककरो मतलब बनायल सब्जी हमरा टेस्ट मतलब नहि लगै है। मतलब अपने हाथ के आदत जी भऽ गेल। अपने हाथके आदत भऽ गेलै। केतनो हमरा घरमे देवर देवरानियो रहलक, चाहे ननदे कोइ चलि आयल आ कहते हम बना दै छी, तऽ हम ओकरा सबके हटा देली आओर काम कर लेलक, लेकिन किचनके काम हम अपने करली। अच्छा, तऽ फेर ई खाना बिना बनाबऽमे एते इंटरेस्ट कोना जाइ गेलै? आब सबसँ बेसी झंझटिलो काज ने महिला को खास कऽ के देखबी खाना पीना बनाबऽ लगै छै। हँ, लेकिन नहि, हमरा झंझट नहि बुझाइए। कहावत की कहै छै कि औरत धन लक्ष्मी होइ छै की। आ जबे खाना ई सब किचनके काम होइ छै से लक्ष्मी पात लेडीजके काम होइ छै। आ जे हिनछिन करलक तऽ ओकरा कहै छै कुलक्ष्मी। बुझली। तऽ हमसब तऽ इहे बुझै छी कि लक्ष्मी पात औरत, ओ तऽ किचनसँ तऽ हमरा बुझाइ नहि ओ हिन करतै। नहि, आब एना सब रङ्गके आब लोक नॉर्मल तऽ एगो दूगो बनेलक, भऽ गेलै, सधि गेलै। आब जाहि हिसाबसँ अपने कहै छी कि सब रङ्गके चीज चाहबे करी करे हम। हँ हँ। अच्छा, तऽ आब हम चाहब कि आब दोकान पर तऽ बातचीत केबे केली ने, आब घर सब देखब, ओहिके बाद की सब जी केना होइ छै, तऽ ओहिठाम जी बातचीत चलू करब। घर सब देखा दै छी केना मेंटेन कऽ के हम रखै छी। हँ। अकेला रहै छी तऽ चलल जाउ, एक बेर मेंटेन कऽ के देखल जाउ। आब ई किनकर रूम भेलै? ई हमर बौआके रूम भेलै। अच्छा, बौआ एहिठाम रहै छलखिन? हँ हँ, ई बौआके रूम भेलै। एखन कतऽ हॉस्टलमे रहै छथिन ने? हँ हँ, भैरवा। चलू आब रूम सब ऊपरमे। चलू, आइ ई हमर रूम छै, एकरा देखियौ। अच्छा, ई कहियाके फोटो छनि? ई अमृताके 24वां एनिवर्सरीके। अच्छा, आओर ई इहो? हँ, ई 18वां कि 19वां एनिवर्सरीके। अच्छा, रूमो सब बहुत सब व्यवस्थित कयल छै। सब अपने मिलबै छियै? सब अपने मिलबै छियै। बेटी रहतै तब ने बुझतै कि बेटी मिला देतै। आब तऽ अकेले छी तऽ अकेले मिलबे पड़लै ने। अच्छा। आउ। नहि चलू। कोनो। ई अहाँके भऽ गेल डाइनिंग रूम। आब कोइ गेस्ट उस्ट आयल तऽ खाना उना खिएली। अच्छा। ई अपनेके पूजा कोठा भेलै। अच्छा, पूजा वाला रूम। हँ, पूजा रूम, स्टोर रूम दुनू। अच्छा। पूरा गरम बगरम के नहि लेबै। ई ई हमर सासू माँके रूम भेलै। अच्छा, सासू माँ सेहो छथिन? जी जी, हँ, ई सासू माँके रूम भेलै। हुनको तबियत खराब रहै छै, ओहिके चलते ऑक्सीजन सब लगल रहै छै। हँ। अच्छा। ई अपनेके किचन भऽ गेल। किचन ई भेल अपने के घर। ई भेल हमर एहिमे अपन दोसर घर। केओ नहि अलाउ। हँ। अच्छा, आब हमसब किचन मे आबि गेल छी, तऽ हमसब चाहब कि हमरा सबके चाय बना कऽ पिया दिअ। ठीक छै, welcome है। अहाँके चाय पिया बना के पिया दै छी। फास्टमे तऽ चाये बनतै। अच्छा, अहाँके घरमे चायके सबसँ बेसी शौकीन के छथिन? हमर श्रीमान। चायके? हँ हँ। कतेक बेर चाय बनबऽ पड़ैए घरमे? हे, ऑफिसमे आदमीके आइ प्रेशर रहलक तऽ भरि दिन बनिते रहलक, नहि रहलक तऽ 1-2 कप मात्रे। हँ। कतेक आदमी एहन होइ छथिन जिनका चाय बहुत बेसी पसन्द रहै छै, तऽ 1 घंटा पर, 2 घंटा पर चाय बनबै। नहि नहि, से नहि है, से नहि छै। ओ प्रेशर वाला काम नहि छै। अच्छा, खेनाइ पिनाइके बात करी तऽ सबसँ बेसी नीक की बनबै छियै? हम सब चीज नीके बनबै छियै। बेसी फेवरेट हमर बैगनके सब्जी हवा, बैगनके बचका हवा, ये सब। मांस मछली अंडा ओ सब हम सब सबमे ई जे कहबै, सब सब इंटरेस्ट सबमे है। अच्छा, आब हम कनिक विवाहसँ पहिने वाला दिन पर जाइ छी, जहिया विवाह नहि भेल रहै। कहू ने। तऽ तहिया केना, मतलब मम्मी सब घरमे की सब काज करब? हँ, तऽ हम स्टूडेंट लाइफ छलियै ने, ओहि समय इंटर बी ए, हम बी ए सेकेंड ईयर कर लै छलियै, तऽ हम किचनमे शुरुएसँ मायके हेल्प करैत रहलियै हँ आ देखैत रहली कि हमर मम्मी केना बनबै है सामान। ओहि समयमे हम ध्यान दैत रहलियै हँ आ हम सोचै छलियै कि शादी उदीके बाद चलै है, हम नहि ध्यान देबै तऽ हमरा कॉपीमे लिखके अपन स्टूडेंट लाइफ कि फोरन उरन जे पड़तै तऽ मतलब हम केना की करबै। तऽ हम ध्यान दैत रहली कि हमर मतलब सामान टोटल चौकामे मायके हम ओरियाबैत रहलियै आ बैठके हमर माइए बनबैत रहली हँ। ओतो पर हमरा लिखा पढ़ी शुरुएसँ है। पप्पाके हाथ बटा सोना चाँदीके काम रहली हँ, तऽ हम पप्पाके प्लस सोनो चाँदीके काममे हाथ बटाबैत रहली, कॉलेजो करैत रहली। ओतो पर सब्जी उब्जी मार्केटिंग ओतो पर हम करैत रहलियै हँ। एतऽ स्कूटी चलबै छलियै, ओतऽ साइकिल चलबै छलियै। अच्छा, क्या भाई बहिन छलियै? हम चारि बहिन, तीन भाई। चारि बहिन तीन भाई। आब तऽ सबके बियाह भऽ गेल हेतै। सबसे छोट हमही रहलियै। सबसँ छोट अहाँ सबसे छी? छोट, सबसे दुलारू सब। वाह, सबसँ छोट। अभियो अभियो छियै। सबसँ छोट के तऽ सबसँ बेसी कम काज करऽ पड़ै छै। नहि तऽ सब सासु भौजाइ नहि ने रहलै यऽ, ओहिके चलते भौजाइ नहि रहलै यऽ। हमरा शादीके बाद भाइ सबके शादी भेलै। अच्छा, तऽ ओहि समयमे मतलब जेना आब एखन आबि कऽ एते डेवलप भऽ गेल छै ने, टेक्नोलॉजी सब आबि गेल छै, मोबाइल फोन सब आबि गेल छै। हम मोबाइल से अइसन कहबै कि कोइ नहि, हम जे सिखबै से मोबाइल से हम नहि सिखेलियै। आ ससुरालोमे जे कहबै कि हमरा कोइ सिखेलकै तऽ हम आइ तक कोइ सिखेलियै, हम उल्टे प्लस सिखेलियै सबके। नहि, जेना आब तऽ लोक मोबाइलमे वीडियो सब देख कऽ टाइम पास कऽ लै छै, तऽ ओहि समयमे केना अहाँ सब समय बितबै छलियै? नहि, हमरा मोबाइल से पहिले से हमरा ओते इंटरेस्ट नहि रहलक। आ जहिया से टिकटॉक चलल है, इंस्टाग्राम चलल, तहिया से हमरा मतलब इंटरेस्ट ज्यादा बढ़ि गेल गऽ। अच्छा, मतलब रील्स वीडियो सब देखैत रील्स, रहै छै? हँ, देखैत रहियै आ खुद बनेबो करै खुद छियै। बनेबो करै छियै? हँ, बनेबो अच्छा करै छियै। मोबाइल तऽ हैत संगमे, हमसब चाहब कि हमहूँ सब देखबै केहन एक्टिंग करै छियै से। हँ, से देख लेबै। होलियोके बहुत अइसन वीडियो है, हमसब देवरानी जेठानी मिलके बनेले छियै। अच्छा, होली केहन बीतल? बहुते बढ़िआँ, बहुते बढ़िआँ। एहन होली सब दिन बीते। होलीमे सब रहली हँ, देवर देवरानी सब आयल रहली हँ सब। अच्छा, ओ सब कतऽ रहै छथिन? देवर एते पर रहै छथिन आ ओ पोस्टिंग मतलब अभी जनकपुरे भेल है, अभी तऽ ऑफिस गेल है। अभी तऽ हुनकर परिवार ओतऽ रहै, पटना रहै छथिन, अभी पटना गेल है। लिअ, चाय पिअ हमरा हाथके। देखियौ, आब हमर सबके चाय बनि गेल छै। देखियौ, हमसब चाय पी रहल छियै। हिनका हरान करा देलियै चाय बनवा कऽ। आब आ हमर पार्को देखियौ गाड़ीके। अच्छा, पार्क? हँ हँ, ई ई वाला काटि देबै। एने फूल सब देखा दियौ हुनका। अच्छा, ई सब कलेक्शन अपने छै? हँ हँ, अगाड़ियोमे के है। हल्का फुल्का पूजा पाठ करे लागी अपन। ओना ई सब तऽ हरेक घरमे होबक चाही, गाछी वृक्षी सब। अच्छा, पान के पात सेहो छै? हँ, पूजा पाठ के लागी अपन पान के पात भऽ जाए साल भर के पूजा के लागी। हँ, पान तऽ अखन देखबै बहुत के कम घरमे रहै छै, बहुत कम। हमरा आइ से हमरा बुझाइ 10-12 बरस से पान के गाछी छै हमरा घरमे। इधर हमर कुल देवता के अथी धाजा छै, तुलसी चौरा रखले छियै, अहाँके बड़ के पेड़ रखले छियै, केला के पेड़ रखले छियै। अच्छा, तऽ तब तऽ बरसाइत सेहो एहिठाम पूजै? हँ, पूजा कऽ के तब गेली वीडियो सीडियो बनाबे लागी, आओर जगह पूजा पाठ करली। एहिमे 12 मास 36 दिन पूजा करै छियै। अच्छा, जखन श्रृंगारके बात करी, ओ तऽ महिलाके एकटा हिस्सा छै शरीरके श्रृंगार, तऽ ओहिमे की सब करै छियै? श्रृंगारमे की सब नीक लगैए? सब चीज, नहा उहा के पूजा करली, सिन्दूर करली, बिंदी करली, लिपस्टिक करली, मतलब फुल मेकअप तैयारी भऽ के किचनमे घुसली। सब चीज कऽ के तकर कऽ के, बाद किचनमे हँ, जाइ छियै? वाह। हँ, देखियौ, इहो हम हमर पार्क, छोटा मोटा पार्क रोपले छियै। टाइम पासके लागी पानि उनी, मिट्टी उट्टी, गोबर उबर सब देली। आ हमर पूजा केला फूलो सब भऽ गेल। अच्छा, ई कथी के गाछी छै? जे कथी? ई ई बड़का बड़का पात ई छै। सो के गाछी है, ई सब सो के गाछी है। अच्छा। हँ। हम एहिठाम बहुत रंग के गाछी सब देख रहल छी। एकटा घरे में ऊपर में एते रंग के गाछी है नहि? हँ। ताहिमे कलेक्शन सब सेहो बढ़िया बढ़िया छै। हँ, सब बेसी सोहे के रोपली। और ई? इहो सब छोटा मोटा। इसका के कथी कथी कोन दुन खजूर पेड़ कहै छै एकरा। सो खजूर। ए, अच्छा। हँ, काँटो छै। हँ हँ, सब इंडिया से आनले छियै। अच्छा। हँ, आ एगो बेलपत्रोके गाछी रोपले छियै, ओहिमे शिवलिंग रखले छियै। अच्छा, मतलब खाना बनाबे के संग संग गाछी वृक्षी के हँ कलेक्शन हँ सेहो करऽ मे बहुते नीक लगैए? हँ, शौक छै। अच्छा, खेल कूद के बात करी तऽ कोन खेल नीक लगै छलै पहिने? पहिले बाप रे, बहुते खेल खेलले छियै हमसब। जेनाकि? कथी कहबै, ओ रस्सी वाला जे होइया। स्पीकिंग। स्पीकिंग, ओ कुर्सी वाला, ओ गुल्लियो डंटा हम खेलले छियै। गुल्ली डंडा सेहो खेलने छियै? कबड्डी जे होइया सेहो खेलले छियै। झुलुआ सब, मतलब लड़ जते होइया ने बचपन के, हमसब बहुत खेलले छियै। अच्छा, आब तऽ बहुत कम आदमी सब खेलै छै ने, तऽ ओहि चीज सबके मिस करैत रहै छी कखनो काल अपन बचपन के? बचपन या हमर सहेली सब कभी, आब आब तऽ व्हाट्सएप के जमाना है ना, तऽ आब ग्रुप कॉल कभी करली तऽ पहिलका याद सब पड़ल कि हमसब एना इमली गाछी तर गेली, इमली मारै छलियै ढेपा तऽ इमली गिरै छलै। आमके महीनामे आम रहै छलै तऽ ओकरा नीमक दऽ के काटि काटिके सब आदमी फोड़ि फोड़िके खाइ छलै। काटबै कतऽ, कॉलेज लाइफ, स्टूडेंट लाइफमे काटबै कतऽ? तऽ ओकरा फोड़ली ईंटवा लऽ के, सब लड़की सब खैली बाँटिके। अच्छा, रहै कतऽ छलियै बियाह से पहिने? हमर इंडिया मायके खुटौना, मधुबनी जिला पड़ै है। अच्छा, मधुबनी जिला। हँ। मधुबनी जिलाके तऽ आर्ट सेहो बहुत फेमस छै। बहुत ने? फेमस। तऽ ओहि समयमे नहि चलती रहलै ने, ओहि समयमे बहुत कम रहलै। आब तऽ आब ने पूरा आर्ट्सके मधुबनी पेंटिंग सब चालू भऽ गेलै, पूरा मिथिला आर्ट लिखा गेलै पूरा सब जगह, नामी भऽ गेलै हर चीज। तऽ अच्छा, ओ पेंटिंग सबमे स्नेह? पेंटिंग पहिले हल्का फल्का छलै, स्नेह छलऽ गऽ, सिलाइयोके स्नेह छलऽ, मेहन्दियो सिखले रहली। मेहदियो? हँ हँ, मेहन्दियो सिखले रहली, सिलाइयो सिखले रहली। आ बौआ भेलाके बाद ने सब चीज छोड़ि देली। जा। आ बच्चा है छोट, ऑपरेशन कऽ के बौआ भेल, छोटा बच्चा रहलै, आ करैवला कोइ नहि रहलै, तऽ आब ओ सबमे दिमाग लगै कि एगो बच्चा है ओकरामे दिमाग लगै? सेहो बात छै। अच्छा, जेना हरेक चीज तऽ कहबे के लिए ने, गीत सब सुनऽके चाहे गाबऽके इंटरेस्ट? हमरा गीत गाबैके न, गीत गाबैके इंटरेस्ट न रहलक। मतलब कोनो गीत नहि अबै? आ कोइ गेला तऽ मुँह पटपटा देली, गाबैके न। आ मानि लिअ कहीं अहाँके बौएके बियाह भेलै तऽ फेर हँ, ओहिमे तऽ आदमी सब छै ने मोहल्ला सब, ओकरा जोरे बैठबै हम, हँ कऽ के मतलब मुँह पटर पटर करबै कि एहन कि नहि है कि नहि करबै, से बात है, ई सब बात। अच्छा, तऽ डांस उंस में फेर इंटरेस्ट हव। अच्छा, फेर डांस अबै छै? हँ, डांस में इंटरेस्ट हव। नहि, आब जेनाकि गीत सबके बात करै छै ने, अपना सबके तते पाबनि तिहार छै ने, सबमे गीत नाद सब होइते रहै छै, बियाहमे गीत बियाहमे भेल। गीत, हँ, तऽ डांस कऽ देली आ लेकिन गीत नहि गैली। अच्छा, डांस कऽ दै छी? हँ। गीत? डांस कऽ दै छियै, तऽ डांस तऽ आब सब चीजमे गेल तऽ डांस करलक, तऽ ओहिमे डांस कऽ देली, लेकिन गीत से हमरा इंटरेस्ट नहि अबै। अच्छा, आब हँ, फेर ढोलक उलक बजा देली। ढोलको बजा दै छै? हँ, ढोलक के इंटरेस्ट एहन है। एहन कोनो चीज छूटल छै जे नहि करैत हेबै? अब औरत के लाइफ तऽ जानबे के छै, तनका मनका तऽ सब सिखनाइ भी जरूरी है ने, नहि? ओहिके चलते सब कुछ तनका तनका सब कुछ रख लै छी गुण। अच्छा, अहाँ सबके बियाह लव मैरिज भेलै कि अरेंज? नहि, अरेंज मैरेज। हमसब लव के, आब हम कतऽ इंडिया, ई कतऽ नेपाल, तऽ केना लव करबै? नहि, से बात है ने। मोबाइल के तऽ समय तऽ आबि गेल। मोबाइल नहि, मोबाइल नहि रहै हमरा सबके समयमे। नहि रहै? लैंडलाइन रहै, ओहो कोनो कोनो घरमे एकटा रहै। जै समयमे हम बियाह केली ताहि समयमे हमरा घरमे फोनो नहि रहै कि दुल्हा जोरे बतियैती रहै। अच्छा, तऽ हमरा उत्सुकता बढ़ि रहल यऽ कि अहाँ सबके बियाहके बारेमे जानी। तऽ जखन जे अहाँ सबके बियाह भेल तऽ एक दोसरसँ मतलब देखा सुनी भेल रहै? हँ, देखा सुनी भेल रहै। हम दुनू आदमी देखले रही फैमिलीमे, हमरो सबके फैमिली रहै, हिनकरो फैमिली रहै। तऽ ओहीमे सब मतलब पढ़ाइ लिखाइके बारेमे हमर ससुरजी पुछलखिन तऽ हुनका पसन्द पड़ि गेलै, हैंडराइटिंग, पढ़ाइ लिखाइ, प्लस हाइट भी पसन्द पड़ि गेलै तऽ। अच्छा, हैंड राइटिंग लिखबे ने रहथिन? हँ हँ। अच्छा। हम अहाँके अथी बी ए मे इंग्लिश ऑनर्स करले रहली, तऽ हमर ससुर कहलकै कि ठीक है, इंग्लिशमे अपना बायोडाटा सब चीज लिखे। तऽ ओहि समयमे की है, तऽ ओ तऽ मेन इंटरव्यू तऽ ओ भेलै ने, ओहिमे तऽ केहनो लड़की बी ए एम ए केला नहि करले रहो, ओ तऽ ओहिमे तऽ तनका तऽ ओहिमे डर भइए जाइ, करे जा तऽ धक धक करे लगे है ने। आबके लड़की सब ने तऽ पूरा टन छै, ओपेन चलि गेल। हमरा सबके समयमे तनका मतलब जाइसँ पहिले बुझाइ छलक कि मतलब आब हार्ड फेल भऽ जायत, अगाड़ीमे जेतै कथी पूछते नहि होइए, आ पूछैसँ पहिले हमरा आँखिसँ आँसू गिरे लगल। जा। डर से, मतलब डर से कि कथी पूछथिन, नहि पूछथिन, के सब नहि है। अच्छा, तऽ ओहि समयमे पहिले लोक सबके चल लड़की सबके देखै छलियै, बियाह दान होइ छलै तऽ चला के देखबै छलै, चाहे किछो। हँ, तऽ बाजू, हमरो तेहन सबके किछो। चला के हमर सास देखलखिन, हाथ पैर जे होइ है ओ सब देखलखिन, सब चीज कऽ के देखलखिन। अच्छा, तऽ ओहि टाइमके फीलिंग केहन रहै? डर वाला फीलिंग रहै कि कथी होइत रहै। अच्छा, आब तऽ जेना महिला लड़किए सब देखबै एकदम हँ, बाप रे। कॉन्फिडेंट के साथ रहै छै, तऽ ओ चीज केहन लगै? अभी के समय में, बाप रे, अभी के समय में ओहि समय में मतलब आसमान धरती के फर्क है। अभी के समय में ओ अभी के पहिलका जगह जे गार्जियन जे देखते सुनते ने तऽ लड़किए भागि जेतै, नहि कहते हम बियाह नहि करबो होतै। आब तऽ बेसी पुछबो नहि करलक, आब लड़के कहै छै हम फन्ना लड़की जोड़े बियाह करबो, तऽ माय बाप मजबूर भऽ जाइ छै, तऽ अहाँके तऽ करहे पड़त। नहि करतै तऽ दुनू चलि जेतै, आत्महत्या करतै, चाहे दुनू कतऽसँ कतऽ चलि जेतै। अच्छा, अहाँके आ श्रीमान बीचके स्नेह केहन अछि? पहिले से किछो डिफरेंट चाहे? हम दुनू 25 बरस तक ले एकदम क्लोज फ्रेंड के तरह छी। अभी भी मतलब एक वाइफ हस्बैंड के भी छियै, लेकिन क्लोज फ्रेंड। पता नहि चलै छै कि 25 साल केना बीत रहल है। हँ। अच्छा, झगड़ा सब होइ छै कि नहि कहियो, मुँह फुला फुल्ली? हँ, फुला फुली तऽ भेल छै, ओते जे कहबै झगड़ा झगड़ी कुछ नहि। मतलब पिताइ छथिन तऽ हम हटि जाइ छियै। पितेबो करै छै? हँ, बाप रे, बहुते पिताइ छथिन। तऽ फेर आब पिता आदमी सब लगमे कनिक शान्त भऽ कऽ रहै छै ने। हँ, आब हुनका कामके प्रेशर रहै छै ने, आब कोनो अइसन हम कथी बाजबै, तऽ देखली पिता ले तऽ अपन साइड भऽ गेली। मतलब डर लगै? डर लगै छै कि कहीं हमरो सबके कहीं झोक जायके नहि दिया, ओहिके चलते। आब तब मन ठंडा भऽ जाइ छै तऽ अपने फेर प्रेमसँ बोलली, बतियेली सब चीज, ओहिके चलते झगड़ा नहि करलियै कभी बेसी। अच्छा, आब तऽ जहिया अखन धिया पुता पढ़ि रहल है ने, आब जहिया हुनकर हुनकर बियाह दान भऽ जेतै तकर बाद की करऽके प्लान छै? आ पहिले भगवान शौक पूरा करथिन, बेटा MBBS कऽ ले, डॉक्टर बनि जाए, तब ने बियाह शादी करबै। ओहिमे मतलब ध्यान तऽ बहुत है कि बच्चा पढ़ि लिखके सबसे पहिले अपन हौसला बढ़ाबै है ना। तऽ एकटा मतलब मायके इच्छा होइ छै ने कि हम बियाह दान कऽ ली बेटाके, सबसँ बेसी एकटा सपने होइ छै। हँ, तऽ सपना पूरा भऽ जेतै, बियाह दान करबै तऽ आब हमसब घरमे बैसबै, बेटा पुतोहके कहबै जते हमसब ऐश मौज करबै वैसे तू सब बेसी ऐश मौज कर बाप मायके अछैतमे, है ना। हर एक बाल बच्चाके एगो बेटा है तऽ ककरा ककरा से शौक पूरा होतै? ओकरे से नहि करबै, ओ हमरा से करतै। अच्छा, घूमऽके मामलामे कतऽ कतऽ घूमऽ? हम बहुते जगह घुमले छी। अहाँके 9 गो ज्योतिर्लिंग दर्शन कर लै छी, 3 गो ज्योतिर्लिंग बा है, आ मतलब करीब करीब इंडिया उंडिया बहुत जगह घुमले छी हम। इंडियेके छलियै तऽ बहुते जगह घुमले छी, अइसन नहि कि नहि घुमले छी, बहुत जगह घुमले छी। अच्छा, आरो किछु बाँकी छै जे हमरा सबके देखा सकै छी? आब तऽ जे छलै से देखा देली। आब चलू, हम अपन जे बैठक रूम है नीचा, चलू देखा दै छी। ये हमर बैठक रूम है, ऑफिस। से सब केओ डील सील भेल तऽ एहिठमन करै छै? हँ, डील सील भेल, कोइ गेस्ट उस्ट आयल तऽ बैठक बैठलक, नाश्ता पानी करलक सब। तऽ भरि दिनमे तऽ हमरा बुझाइ बहुत बेसी आदमी अबैत हेतै? हँ, सुबह से 6:30 7 जो बजलक ने, हल्ला करलक, चाहे घंटी बजेलक, फोन करलक, मनोज जी से काम है, मनोज जी से काम है। आब ककरो गैसो लेबेके रहलक तऽ भेँट करलक, से के ओहि लागी। तऽ दोकानके काज सब अखन केहन चलि रहल छै? नहि, ठीक है, मिला जुला के। दोकान से नहि, मतलब टाइम पास के लागी ने नीचा बैठली तऽ सब टोला मोहल्ला के जते भी चाची सब लगती ने, तऽ सबसे लगाव है हमरा से कि आके 10 मिनट बैठलक, ककरो कुछो भेल तऽ ओकरा सब मतलब समझेली, तऽ आके 10 मिनट आधा घंटा सब बैठलक। अच्छा, बुझू तऽ पंचायते भऽ पंच हँ हँ, हम मोहल्लामे मतलब एक दिन नहि रहबै ने तऽ सन्नाटा छा जाइ छै कि मतलब बुझि गेलक कि नहि है, आ नहि तऽ हमरा आवाजे से हम छी हलबोलबा आदमी। आब रहली तऽ ओकरा हल्ला करली, ओकरा हल्ला करली, मिलनसार टाइपके सब गोरा अयलक, बैठलक, चाय ताय पीलक, चाहे फ्रूट्से रहलक, काटली तऽ सब गोरा मिलके खैली, तेना एगो टाइम पासके लागी। डेली के लोक सब एहिठमन बैसै? हँ हँ हँ, सब दिन, सब दिन बैठलक, आयल पानियो भरि लेलक आ 10 मिनट आधा घंटा बैठबो करलक। मतलब पानि भरऽ के बहाना से आधा घंटा? हँ, कल गड़बा देले छियै ने, तऽ ओतऽ 450 फीटके कल है दरवाजा पर गड़ल, तऽ पानिओ भरि लेलक, आधा घंटा कुर्सी लागले रहै छै, बैसलक। आ कोनो कुछो भेल, आब कोनो नहि ककरो दुखे भेल, कुछो भेल, आ कोनो चीज ककरो पूछोके रहलक तऽ आयल पूछेला, कनिया एना केना है, कनिया एकादशी कहिया है, चाहे कुछो रहल तऽ हमही बता देली कि काल्हि ई पबनी है। अच्छा, पाबनि तिहार के सेहो बढ़िआँ से? हँ, हम सब पाबनि करै छी, हम छठि उठ सब करै छी। सब? छठि, जितिया उतिया सब करै छियै, तीज, सब सब पबनी करै छियै हम। अच्छा, पाबनि तिहार कऽ कऽ जेना भूखले रहऽ पड़ै छै ने ओते देर? हँ। तऽ फेर? तऽ फास्टिंग रह, आब जेना जितिया है तऽ 36 48 घंटाके रहलै हँ, मतलब आइ भरि दिन बिहान भऽ के साँझ तक ले पारण करै छलियै हँ। मतलब कोना रहा जाइए ओते देर? रहा जाइ ने। एकटा हम छी कि हम एक दिन यदि व्रत सहि जाइ छियै तऽ हमरा भरि दिनमे दू बेर तीन बेर चक्कर आबऽ लगै। नहि, तऽ आब ओहिपर ध्यान देबै ने, ओहिपर ध्यान देले रहै छै कि नहि खायके नहि पियैके है। आब घरमे आब खाने बनानेमे टाइम पास भऽ गेल, एनाहिए ओनाहिए करैमे टाइम पास भऽ गेल। ई नहि कि पबनी कर लै छी तऽ सुतले रहब, ओ लक्षण हमरामे नहि है। हम रातिओमे 10 बजे 11 बजे हम अपन श्रीमानके जाले नहि खिएबै ताले हमरा मने नहि मानतै। हमर श्रीमान कहबो करतै, सुतिए सुतिए ना, हम खा लेंगे ना। हाँ, नहीं, खा लीजिए तब हम अपना आराम करेंगे। तेना छठिओ पाबनि सब करै छियै तऽ ई नहि कि पाबनि करली, सब चीज ओरियाके रखली पहिलेसँ। आ ओकर बाद अपना घरोमे सब ननद आयल, दियादनी रहलक, सब ओकरा साथे हमहूँ हाथ बटेली। बाद ओकरा सबके ओते नहि आयल, अपन सब बतेली, ओहो सब करलक, अपनो ओहि लागल, टाइम पास भऽ गेल। आ सुतले रहियौ, बैठले रहियौ थोड़े ने टाइम पास होत, नहि ने टाइम पास होइ छै। तऽ दर्शक बिन, ई छलथि हँ रेखा गुप्ता, जिनकासँ बात केलहुँ हँ। हमरा सबके बहुत खुशी लागल बातचीत कऽ कऽ। बात करिते करिते हमसब कतऽ कखन चलि एलियै, कतेक जल्दी टाइम बीत गेलै, सेहो नहि पता लागल हमरा सबके। तऽ अहिना हमसब जे घरके नायक छथिन हुनकासँ बातचीत करिते रहब, अपन नायकके खोजी करिते रहब। तऽ एखनके लेल हम शिवानी मिश्र विदा लै छी।